झा। देखियौ मिथिला के होली आ सर छथि किलो बटघारा लऽ कऽ होली के प्रसाद बँटै छै। आ ई पाग देखियौ, जहन मिथिलामे शादी विवाह होइ छै तऽ पाग इएह पहिरै छलथि। ई झूल ई जे लागल रहै छै से, लेकिन आब लोक पगड़ी बाहर। आब पाग, आब पाग खतम भऽ गेलै, आब तऽ पगड़ी वाला होइया। मिथिला के रहि कहाँ गेल ई सब चीज? देखियौ, आइ होली अछि, बलजोरी होली नहि, बलजोरी छै आइ मिथिलामे। आ डीएम साहब हमर पेन लऽ कऽ सेहो हाजिर छै। बिना पाइके कहै छथिन, हम ककरो किछो नहि देब। हिसाब किताब मिलबै छथि नीकसँ। आयो, ई देखियौ, डीएम साहब कॉपी पेन लऽ कऽ आ ई प्रसाद, जाबे अहाँ पाइ नहि देबै ता धरि ई देता नहि। सिस्टम एहि से बड़का। हम वीडियो बनबै छी। अहाँ ई बात के कहलियै, दोबारा कहू, बुझलियौ? एहि एहि बेरका सिस्टम अहाँके गड़बड़ अइ बुझाइया। हँ। और देखियौ, ई छै डीएम साहब, ई कॉपी पेन लऽ कऽ तैयार छै। जा धरि अहाँ दक्षिणा नहि देबै ता धरि अहाँके दुबारा ई नहि। है, अगला साल तऽ बिना पाइयो के दै छलखिन हेँ, एहि बेर कोन लीड कॉपी लऽ ले? एहि साल पाइ देबै तऽ अगिला साल फ्री रहत। आ ई देखियौ, ई भेला सर्वे सर्वा। कार्यकर्ता नंबर 1। ई भेला सर्वे सर्वा, जाबे ई हँ नहि कहती। अतऽ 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 के ई भेला डायरेक्टर साहेब। हँ, ई डायरेक्टर साहब छथि। महादेव हर साल एनाही सुन्दर रखै यौ सर। यौ, कनि कमो चलतै यौ। तालो मारि देबै तऽ चलतै। हँ? और सब छथि, कनि इम्हरो घुमा दियौन। देखियौन, भाइ छथि, होलीमे मग्न छथि आ प्रसाद पर पूरा निगाह छनि फोकस। जे एको रत्ती इम्हर से इम्हर कनि कम नहि भऽ जाय। हैप्पी होली। तऽ होली होलीमे तऽ भांग छैहे ने, लेकिन आब तऽ भऽ गेल जमाना अल्टर। आयो सर, कनि कमो चलतै यौ। हाथे छनि सबके अहाँके तराजू आ। कनि कोई बराबर नहि हेतै। ठीके कहै छियै, कनिको नहि ई हो देथिन। जिनका नहि मिलल अछि, आउ, प्रसाद लऽ जाउ फ्री मे, कोनो पैसा के जरूरत नहि छै। आ लीड कॉपी आ आ ओ जे लीड कॉपी लऽ कऽ लिखै छथि से की हेतै? ओ एनाहिते लिखै छथि। ओनाही लिखै छथि। पाइ सकर कोनो अथी कनि नहि छै। कहिए दियौ। अच्छा, ई एनाहिते लिखऽमे लागल छै। हँ, ओ बस नाम लिखै छथिन जे के सब लेलकै, पैसा तैसा नहि मांगै छथिन ककरो से। पैसा कोनो वैल्यू नहि छै। आइ तहन तऽ बड्ड खुश छथि डीएम साहेब अहाँके। साहब, कहिए दियौ ने, पाइ के कोनो बात नहि छै। अरे खाउ न सब आदमी, अरे बाप। हलुआइ सेहो आबि गेल छथि। 500 रुपैआ घर की जादे छियौ? जोरसँ बजियौ ने। चलू।